नमस्कार, स्वागत अछि मिथिला 24/7 में। हमसब चुनाव परिणामक खबर संग लगातार बनल छी और हमसब एखन नवका अपडेट ला के एलहुँ हँ। फुलपरास विधानसभा से जुड़ल ई अपडेट अछि। फुलपरास विधानसभा से के आगू चलि रहल छथि, के पाछू छथि, किनकर जे छै से दावेदारी मजबूत भऽ रहल छै। अजय जी, के आगू छथिन एखन फुलपरास विधानसभा से? जी, एखन जे छै से फुलपरास विधानसभा के रिजल्ट हमरा हाथमे अछि। जे एखन जे रुझान अछि शुरुआती, कृपानाथ पाठक जी जे छै से 17,772 वोट से जे छै आगाँ चलि रहल। 17,772 वोट से कृपानाथ पाठक आगू चलि रहल छथि, कांग्रेस उम्मीदवार एतऽ। और शीला कुमारी जे जदयू उम्मीदवार छथिन, हुनका कते वोट छै? हुनको ओहो जे छै दोसर नंबर पर बरकरार छथि। 15,569 वोट से ओहो दोसर नंबर अपन पकड़ने छथि। अच्छा, आ जे एहिठुमका सिटिंग एम एल ए छथिन गुलजार देवी, जे एखन निर्दलीय उम्मीदवार छलखिन हँ, हुनकर की पोजीशन छनि एखन? गुलजार देवी के एखन पोजीशन 2294 वोट से ओ एखन आगाँ छथि। आ 2294 वोट हुनका एखन तक भेटलनि। ओ एखन मतलब बुझियौ तऽ बहुत पाछू छथि। बहुत पाछू छथि। दुनू जे छै लीडिंग पार्टी जे छै महागठबंधन और जदयू के जे अथी छै से वएह मे जे टक्कर भऽ रहल छै कांग्रेस आ जदयू उम्मीदवार मे। बिल्कुल, पहिलुक आ लोजपा के सेहो एतऽ से विनोद कुमार सिंह जे छलखिन हँ उम्मीदवार, हुनकर की पोजीशन छनि एखन? हुनको स्थिति जे छै ओ मिला जुला के जे छै 2946 वोट से ओहो आगाँ छथि। 2946 वोट हुनका एखन तक भेटलनि हँ। तऽ लगातार गिनती मे जे छै से अहाँके जे छै से कांग्रेस और जदयू के बीच टक्कर छै, ताहिमे कांग्रेस एखन फिलहाल आगू चलि रहल अछि। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। संगहि ई जे छै से एतऽ से जाप के उम्मीदवार छथिन गौरी शंकर यादव, हुनकर की पोजीशन छै? गौरी शंकर यादव के एखन तक फिलहाल वोट भेटलनि हँ 716 टा वोट भेटलनि हँ। अच्छा, एखन तऽ बहुत पाछू छथि। बहुत शुरुआती पाछू। दौर के गिनती मे जे छै से अहाँके ई देखल जाय तऽ लगातार जे छै से अहाँके कृपानाथ पाठक और शीला कुमारी के बीच मे से टक्कर चलि रहल छै। जे कांग्रेस उम्मीदवार कृपानाथ पाठक एखन फिलहाल 2000 करीब वोट से लीड कऽ रहल छथि, वएह ठमा जे जदयू उम्मीदवार शीला कुमारी एखन पाछू चलि रहल छथि। तऽ एतऽ जे छै फुलपरासक जे एहि बेरका चुनाव परिणाम हेतै से बहुत कांटेदार हेतै, बहुत जे छै से कम फासला से जे भी जीतता। तऽ ई लगातार जे छै एहि पर मे हमसब बनल रहब, जे आगू की हेतै पोजिशन ताहि पर मे जे छै चर्चा जरूर जारी राखब। एखनका जे अथी छै ताहिमे जे छै से कृपानाथ पाठक आगू चलि रहल छै। 7772 वोट छनि हुनकर। 17,000। 17,772। और और जे छै शीला कुमारी के जे छै से 15,569। मिला जुला के देखियौ 2000 2000 वोट से बेसी से अंतर छनि। तऽ एखन जे छै इएह हम जे छै लगातार फुलपरास विधानसभा के अपडेट अहाँ सबके दैत रहब। एखन जे छै कांग्रेस प्रत्याशी एतऽ से आगू चलि रहल छथि। वएह ठमा जे पूरा बिहार के चर्चा करी तऽ 243 विधानसभा मे जे छै से अहाँके जे छै से 127 पर मे एन डी ए आगू चलि रहल छथि, वएह ठमा महागठबंधन 105 टा सीट पर मे आगू चलि रहल अछि और जे छै से अन्य 11 टा सीट पर बढ़त बनेने अछि। तऽ लगातार हमसब जे छै बिहार चुनाव से जुड़ल अपडेट अहाँ सबके दैत रहब। तऽ अहाँ तक अहाँ सब देखैत रहू मिथिला 24/7 और हमसब जे छै से अहाँ संग जे छै जुड़ल रहब। धन्यवाद।